एना छै ललित जी, हमरा सङ्गे राजनीतिमे एकटा समस्या रहल हँ। हम जे कोनो बात इनिशिएट करै छियै तऽ ओकर शुरूमे विरोध होइ छै। हम गौर केलियै हँ, बादमे लोग धीरे धीरे ओहि चीजके लगै छै कि मे बी भऽ सकै छै करेक्ट हेतै। इहो होइ छै, कोनो हमरा एक्सेप्ट करैमे दिक्कत नहि अछि जे ओतेक बात सुनियै तऽ शायद अहाँके आगे चीजके मूव नहि कयल हैत, उतना ओहिपर प्रतिक्रिया कमेंट शुरू भऽ जाइ छै। हमरा सब एखन मिथिला हाट अररिया संग्राममे छी आओर एहिठाम एकटा आइ नया गाथा लिखल गेलैए। वाटर लेजर लाइटिंग शो जे छै से पाछाँमे अपने सब देख रहल हेबै आओर अद्भुत तरीकासँ जे छै से ई एहिठाम भऽ रहल छै। हमरा सब परिकल्पना नहि कऽ सकै छलहुँ हेँ जे मिथिलाके एहि तरहसँ जे छै से सजायल जा सकैए आओर श्रेय जे छै से संजय जीके जा रहल छनि। उद्घाटन केलनि हेँ एहि वाटर लेजर लाइटिंग शोके, केहन लागि रहल अइ? बहुत नीक लागि रहल छै। ई अहाँ देखबे केलिए एखन कि लेजर शो छै, साउंड छै, म्यूजिक छै आ पूरा ई तालाबमे ओकर पूरा लाइट एंड साउंड म्यूजिक जे छै ओकर बैकग्राउंडमे पूरा। नॉर्मली ई सब बहुत मेट्रोए सिटीमे ई सब कॉन्सेप्ट रहै, आब एहि गाँवमे, ई एरियामे ई नया कॉन्सेप्ट सब बनलै हँ। आओर हमरा लगैए जे जे रिवर्स माइग्रेशन जे छै ने, शहरसँ आब कनि अहाँके प्रेशर रहए, अथी रहए, तऽ आबिकऽ ग्रामीण परिवेशमे ओ सारा सुविधाके सङ्गे रहि सकै छी। आओर ई एकटा बहुत हमरा लगैए नीक परिकल्पनासँ ई काज कयल गेलै। मिथिला हाट जे छै से एकटा नव गाथा तऽ लिखे देलकैए आओर खास कऽ ई जे इनिशिएटिव अहाँके छलए एकर तऽ जतेक प्रशंसा होइ ओ कम छै। हालाँकि अहाँके बादो ई चीज अनवरत जे छै से जारी रहलै। बिहार सरकारके द्वारा भागलपुरमे सेहो मिथिला हाटके लेल जमीन ताकल जा रहल छै, इहो अहीं सबके कॉन्सेप्ट अइ आओर ई एकटा टेस्टेड ट्रस्टेड एहन फॉर्मूला भऽ गेलै जे जँ अररिया संग्राममे सबके ई जहन जहन शुरू भेलै तऽ सब आलोचना करैत रहै जे केना एहिठाम एना चीज हेतै, चीज भऽ गेलै, लोकसब आबऽ लगलथि। तऽ की लगैए जे मिथिलाके अलग अलग जगहपर जे छै से एकरा अलग अलग पॉकेटमे, अलग अलग कैप्सूलके रूपमे जे छै से एहि प्रोजेक्टके आगाँ लऽ कऽ बढ़ल जाय? एना छै ललित जी, हमरा सङ्गे राजनीतिमे एकटा समस्या रहल हँ। हम जे कोनो बात इनिशिएट करै छियै तऽ ओकर शुरूमे विरोध होइ छै। हम गौर केलियै हँ, बादमे लोग धीरे धीरे ओहि चीजके लगै छै कि मे बी भऽ सकै छै करेक्ट हेतै। इहो होइ छै, कोनो हमरा एक्सेप्ट करैमे दिक्कत नहि अछि जे ओतेक बात सुनियै तऽ शायद अहाँके आगे चीजके मूव नहि कयल हैत, उतना ओहिपर प्रतिक्रिया कमेंट शुरू भऽ जाइ छै। लेकिन अहाँ आओर लेकिन धीरे धीरे लोक एक्सेप्टो करऽ लगै छै, नहि, ई बात करेक्ट रहै। मिथिला हाटके इएह छै परिकल्पना। डिफिकल्ट रहै गाँवमे, ई बुझै छी। कहै छियै ने, भागलपुरमे कतहु बनेनाइ, पर्यटन विभाग हजारो साइट बनेने छै बिहारमे। अमाउंट देख लियौ कते खर्चा केने छै, फंक्शनल कते छै। बहुत सारा चीज आइ नहि पर्यटन विभाग छै या बिहार सरकार छै, कते चीज बनलै। पटनामे होटल रहै पर्यटन विभागके, कतऽ सैकड़ो करोड़के, किया बन्द भऽ गेलै? बनेनाइ एक चीज छै, ओकरा चलेनाइ, मेंटेन केनाइ आओर प्रशासनिक आ पॉलिटिकल लोकके नजरिसँ दूर रखनाइ कि बेसी पेच पाच नहि मारे भाई मे। ई चीज छै इंडिपेंडेंट, ओकरा ओहि हिसाबसँ चलऽ देबाक चाही कि सहयोग कऽ सकै छियै करियौ आ नहि कऽ सकै छियै तऽ ओकरा चलऽ दियौ जेना चलै छै। मुश्किल छै बनेनाइ, बहुत डिफिकल्ट छै। खराब तऽ अहाँ 4 दिनमे कऽ देबै, काल्हि केओ आबि जेतै, ओकरा चाहतै 4 दिनमे गड़बड़ कऽ दियै, गड़बड़ कऽ सकै छै। ताहि दुआरे एकटा ई ब्रांड बनलै हँ। एकरा जरूर बिहारमे अहाँ देखलियै, मुख्यमंत्री जीके प्रगति यात्राके बाद बहुत जगहसँ बिहार सरकार, चीफ सेक्रेटरी अपना लेवलसँ मोनिटरिंग केलखिन, बहुत जगह डिमांड भेलै। खुशीके बात छै जे जतऽ वाटर बॉडी छै ओकरा, ई जे तालाब रहै ई खत्ता भऽ गेल रहै, जे हमसब मैथिलीमे कहै छी, गन्दगी रहै, वन फिफ्थो नहि बचल रहै। आब अहाँ देख लियौ केहन पैघ वाटर बॉडी बनि गेलै आ की चीज बनि गेलै हँ। आ खास कऽ कऽ अपना सब एरियामे वाटर बॉडीके कमी नहि छै, तालाबके कमी नहि छै, एकसँ एक तालाब छै। तऽ ओकरा डेवलप कऽ कऽ ओतऽ पर्यटन लोकके एनाइ, एक्टिविटी भऽ सकै छै। आओर ओकर एकटा एग्जाम्पल छै, जहन एहिठाम ई सक्सेसफुल भऽ सकै छै एकटा गाँवमे, तऽ कतहु ई सक्सेसफुल भऽ सकै छै। सक्सेसफुलके एकटा गाथा सिमरियामे लिखल गेलै आओर अहाँ लगातार बेर बेर हमरा करैत रह कहैत रहलहुँ जे एहिठाम जाकऽ कनि रिपोर्टिंग करियौ। शानदार काज भेलै, सैकड़ो करोड़ टका लगायल गेलै। लेकिन एखन जे हम रिपोर्टिंग कऽ कऽ एलहुँ हँ, शायद अपने देखने हेबै, एक इंच जगह नहि छै जतेक खास कऽ महिलाके चेंजिंग रूम छनि इत्यादि इत्यादि तमाम जगह जे छै से एक इंच जगह नहि छै जाहिठाम लैट्रिन नहि होइ। अन्दर घाटके बात कहि रहल छी। आओर ओहिठुनका लोकके किछु आओर शिकायत छलनि जे वाटर पानिके व्यवस्था नहि भऽ सकलै, शौचालयके व्यवस्था नहि भऽ सकलै। आ बेर बेर हम ई सवाल तऽ अपनहोसँ करैत रहलहुँ हेँ जे सैकड़ो करोड़ टका लगेलाके बाद एतेक जे न भूतो न भविष्यतिवला काज अहाँ कऽ देलियै। हमरे सबके गारि भेल रहए पहिल दिन रिपोर्टिंग करै लए गेलियै, पंडा समाज सब कहै छलाह, बादमे उएह सब मतलब जय जयकार कऽ रहल छथि। पहिले दिन कहला जे बहुत गोटा अयला, एहिना राजनीतिक हवा हवाई चीज होइ छै, जहन बनि गेलै तऽ खूब यश भेटलै, लेकिन वर्तमान स्वरूप देख कऽ मर्माहत बात केलियै ने विभागके जे कंसर्न लोक छै जे भाइ एकरा कहलहुँ ने बनेनाइ तऽ छै, लेकिन आगू मेंटेन केनाइ एहिमे कनि समाजोके सहयोग करऽ पड़ै छै, जे लोग जाइ छथिन हुनको सहयोग करऽ पड़तनि। आ निश्चित रूपसँ हमरा लगैए कि केओ ओकरा जाबे तक ओकरा कोनो एहन संस्था कोनो ऑर्गेनाइजेशन पर्सनली किछु लोकके इन्वॉल्वमेंट कमिटमेंटके साथ नहि हेतै तऽ फेर ओकरा बना तऽ देनाइ, लेकिन एहि चीजके सस्टेन आ मेंटेन केनाइ डिफिकल्ट छै। लेकिन हम विभागमे बात केलियै हँ, जानकारी हमरा सबके भेटल हँ जे भाइ एकरा जेना होइ एकर मेंटेनेंसके सिस्टम नहि बनेबै तऽ ओ दिक्कत हेतै। तऽ हमसब फॉलोअप कऽ सकै छियै, फेर फॉलोअप करबै एहि चीजके।